हेलो गुड मॉर्निंग साथी सब, नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के हमर बौआ के तरफ से सेहो। ओके बौआ के नाम लेली तऽ बुझल है भोरे भोरे बौआ के खाना चाही। भोरे भोरे उठि कऽ हम तैयार भऽ गेल छी कतहु जाय लए। ओहिसे हम कनी देर बाद अहाँ सबके कहब, अहाँ सब अन्दाज लगाउ, पता लगाउ हमसब कतऽ जाइ छी। तऽ सबसँ पहिले भोरे उठि कऽ हम एकदम तैयार भऽ कऽ नाश्ता करऽ लगली, रोटी आओर सब्जी। आओर ताहिके बाद ई मुच्छर लाल के देखियो जे सेहो तैयार भेलै हमरा जोरे जाय लए। देखियो ई एक नंबर के नौटंकी है, कॉमेडियन ऑफ my house. देखियो ऐट ऐट ऐट। अहाँ सबके केहन लगलै से कहू हमर घरवाला के डांस। और तेहने हमसब आब घर से विदा भऽ गेल छियै अपन जे लक्ष्य है ततऽ जाय लए। अहाँ सब कहू ई जगह कतऽ के है, हम अहाँ सबके देखबै छी ई जगह कोन जगह है से हमरा कमेंट में जरूर कहब। देखियौ आइ भोरे से एते नीक मौसम छलै, पानि पड़ै छलै हल्का फुल्का और मस्त हवा के मजा लैते लैते देखियौ हमरा साथ की भेल। भीज गेली गाइस, पूरा पानी पड़े। पानी पड़ैया। बहुते पानी पड़ऽ लगलै गाइस, देखियौ रोड सब पूरा भीज गेल है, तैयो हमसब नहि रुकली, हमसब गेलियै भीजे के। बहुत मजो अबै छलै। और देखियौ किसान सब अपन किसानी करै छलै हन पानियो में। तऽ चलू साथी सब, हम कहि दै छी कि हमसब कतऽ जा रहल छी। हमसब जा रहल छी अपन घर, हम अपन ससुरा जा रहल छी। और देखियौ एतऽसँ इंट्रोडक्शन हमर ससुराके, अहाँ सब तऽ पहिलो हमर ब्लॉगमे देखने छी हमर ससुरा कतऽ है, कठालमे है। तऽ हम अखन घरे पहुँच गेली मजासँ, सब गोरासँ भेटके एकदम मजासँ आम गाछीमे गेलियै। और ई आम सब देख सकै छी अहाँ सब, एकदम कते नीचा नीचा है। और हमर सासू माँ और पतिदेव जी तोड़ि रहल है। पूरा तोड़बै अहाँ? हैं? तेन बड़ छोट दाना है। ज्यादा फड़ले पीला गाछ में कते गनी ने 100 टा आम होते। गाछ है अपने पातर के 100 टा आम होते। अपन गाछी के आम देख के गाइस हमर पतिदेव की खुशी के ठेकान नहीं है। अपना गाछी के आम। देखू अपन गाछी के आम बड़ छलै। आब सब गोरा तोड़िए रहल छलै तऽ हम सोचै लगे है तऽ हमहूँ तोड़ि लै छियै, ई एक्सपीरियंस लऽ लै छियै। लेकिन ओहिमे से दू आमके दूध गिरै छलै तऽ हमर सासु कहै छलै कि कनि ध्यानसँ करू, मुँहमे पड़ि जायत, आँखिमे पड़ि जायत। आओर बहुत केयर करै छथिन हमर सासु हमरा, की कहू। मुँहमे नहि पड़ऽ दे, रस्सा से तोड़ू ने, हँ तब छोड़ू। गाछके तोड़ऽ देलियै हँ, हम ओतऽ हिला देलियै, एना नहि हेतै। ओ तोड़ू। देखियौ गाछी में पाकल आम खाइ छियै। भऽ गेल। गाछमे पाकल आम खाइ छियै। आम छलियै। मीठा कि खट्टा? मीठ होता है, मीठ होता है। गाछ पर मीठ रहै। कम पाकल से रहल अछि। भंटाई के तो फुलेलियै ओकरा तऽ मतलब हम्म जाने के तो खाइए। खतरा टेस्ट है। अपन गाछी के, अपन गाछी के एतनी ही टा गाछी में कते आम निकललै। बड़ निकल गया। मीठ है। और ई सब जे देख रहल छी गाछी सब, ई सब हमरे सबके गाछी है। और ई जमीन जे है घराड़ी, ओही घराड़ी में हमरा सबके आम के गाछी और बरहर के गाछी, कथी कथी के गाछी सब है। और ताहिके बाद हमसब निकलली सीधा जयनगर के लागी, कैलाकि हमरा कए दिनसँ डोसा खाइके मन छलै। तऽ हम कहली चलू हमरा लऽ चलू। तऽ जयनगरके मार्केट अहाँ सब चिन्है छियै आरामसँ। तऽ गेली हमसब होटलमे डोसा खाइ लए। आओर देखियौ गप करते करते हम एकर वीडियो लऽ लेली, एकरा पतो नहि छलै। आओर नारियलके चटनी, टमाटरके चटनी, साम्बर, ई डोसा आओर बहुत टेस्टी छलै, बहुत गर्मो छलै। आओर हम बहुत बड्ड नीकसँ खेलियै आओर हमरा बहुत इच्छा छलै अखन खाइके, तऽ हमर पतिदेव हमरा लऽ गेलखिन खियाबै लए। केहन छै? देखियौ गाइस, ई छत पर आबि कऽ सुतै है। ओए मोजा खोलू ना, तऽ एते गर्मीमे के मोजा लगबै है? जूता लगेने छलियै, मजा नहि लगैया। तऽ जूता अखन तऽ लगेने छी। तऽ ने चप्पल लऽ के नहि आयल छी तऽ कथी एना एना के बिछेबै? ई हमरा सबके छत है गाइज। जाउ ने, अहाँके काम ना है। गाइस देखियौ। निमछिया ना मर्द। गाइस जहाँ सब छिलवा देलकी। आ ई एकटा नटुआ। काम चोर आदमी, कोई आदमी। कोढ़िया आदमी, नटुआ आदमी। हाँ। देखिए, हमरा सबके गाँव है। नहीं ना, अपना नहीं लावा। ये अपना एक दिन लगला। अरे तरकारी लगेले, तरकारी लगे, तरकारी में लेके हमको तो लोग दोनों एक ही तरह लेके। हाँ। हमरा सबके छत सब पूरा गांव देखाय है, पूरा एकदम लाल लाल माटी के खपरा और बहुत नीक लगे है दृश्य देख हमें। पूरा का है का? कुछ नहीं। बाप रे। सुता के लागी नहीं, ई बैसा के लागी मात्र है। देखियो गाइस, कुछ कहियो तो देह हाथ दुखाई तो सुता नहीं दे। देह हाथ दुखाए तऽ अथी करऽ पड़े है, लाठी लेके मारऽ पड़े है। हाथ लग के मारि सकै छी पिट्ठी पर। हाथ लगे मारबै तऽ अहाँ मरिए जेबै। घुसब नहीं। कतऽ घुसबू? नहीं, देखियो गाइस, हम सब गांव में आयल छी। गांव के नजारा फुल मस्ती में एकदम, बहुत दिन के बाद नहीं। कहू तऽ। कई कते दिन के बाद लेब ना? बहुते दिन बाद एलियै। ओके गाइस, पहिल दिन तऽ बीत गेलै, आब दोसर दिन है। दोसर दिन भोरे हम उठि गेली, ताहिके बाद एम्हर ओम्हर नाश्ता उस्ता खा कऽ बैसली और ताहिके बाद हम फिल्म देखऽ लगलियै, जे नया नया रिलीज भेल छलै, किसी के भाई किसी के जान, तऽ उहे हम देखऽ लगलियै। ताहिके बाद फिल्म देखला बाद खाना खा कऽ हमसब निकलि गेलियै जनकपुरके लागि, कैलाकि 1-2 दिनके छुट्टी मात्रे छलै, तऽ उहे 2 दिनमे चलि एलियै हमसब। फेरसँ शूटिंग स्टार्ट करऽके छलै आओर फेरसँ पानि ओहने शुरुए छलै, तऽ हमसब निकलि गेली घरसँ सबके आशीर्वाद लऽ कऽ। ओके, तऽ गाँव घरमे खेत सब जोता रहल है, कते जोता गेलै, कते धान रोपा रहल है। तऽ अहाँ सबके अखन धान रोपायल है कि नहि रोपायल है, से हमरा कमेंटमे जरूर कहब। आओर किसान सब जते है, ई बाबाके देखियौ, एते बूढ़ भऽ कऽ सेहो खेतमे काम करऽ जाइ है। तेना देखियौ, गाँव घरके नजारा इहे है, बकरी खस्सी लऽ के सब अपन अपन खेत जाइ है। आ सबसँ बेसी हम देखै छी, बूढ़ बूढ़ जते काका बाबा सब है, उ सब बेसी मेहनत करै है ई खेत सबमे, धान टाइममे, गहूम टाइममे। तऽ ओकरा सबके एकदम सलाम है हमरा तरफसँ, जे एते बूढ़ोमे एते काम करै छथिन, तऽ thank U. आओर अहाँ सबके ई हमर ससुराके ब्लॉग केहन लागल, सेहो हमरा कमेंटमे कहब। देखऽके लेल बहुत बहुत धन्यवाद। चैनलके लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। नमस्कार।